अइलै। पूरा करकट सब हमर उड़ि पुड़ि गेल। हाँ, पूरा सामान हमर तहस नहस हो गेल। आ ई मर्दाबा एक भोर से कहाँ है, नहीं है, कोई ठीक नहीं है। एको रति घर के अथी करे ला आवे है कि पूरा सामान भींग उंग गेल। पूरा सामान बिछेत बिछेत एक ठिमा कैली हन। आ ई मर्दाबा के कोनो चिंते फिकिर नहीं है। पीले पीले ओ मेरे राजा, दाई के दाई, मर्दाबा तो पी के अइलै ओ हन। मेरे राजा, क्या डाले आप सब ठीक है? गे my, गे my, हम कहे एक भर से ई मर्दाबा गेले कहाँ? ई बजर खसुआ तऽ दारू पी के अइलै हन। वाह! ये दारू नहीं है, ये अमृत है, अमृत। रे मर्दाबा, ई बिलाई के मुंह थौ कि कुकुर के मुंह थौ रे? हाँ, घर में राशन पानी जोड़ के देबी से तऽ औकादे नहीं है, आ तू दारू पी के आबे छे। दारू पी के लियो न पाल से आज गाड़ दे बउगे, ज्यादा बल में मगिया चरसा फाड़ दे बउगे। बजर खसुआ ततीबा, तू हमरा ए, पाती पाती गाड़ दे, हमको मारता है बाबा। उड़ गेला तो तोरा कोई चिंता फिकिर नहीं? दुनिया उड़ जाए नहीं उड़ दारू जाए, पियला तोरा हमको पाइ कोनो कौड़ी कम रहल। नहीं है। बजर खसुआ। है, क्या बुझे है, क्या बुझ रहे हैं आप? हमको मालिक आप कथी हैं। बुझबी? हाँ, हैं? कथी बुझबी? आप शासन चलाइएगा घर में? तोहर बाऊ छियौ तो तोरा पर नहीं शासन चलेबे तऽ केकरा पर चलैये? कखनो न होने देंगे, हम जे कहेंगे से करने पड़ेगा रे आपको। तोर बाप के नौकर। तो नौकर नहीं तो क्या है? मालिक है थोड़े, हम मालिक थोड़े मानते हैं, अब नौकर आए हैं, नौकर रे बोहक पोता, हम नौकरानी नहीं छी, हम मलकिनी छी, मलकिनी। आ ज्यादा एमहर ओमहर करबे तऽ करेजा पर चढ़ के आ तब हुमैच देबो। ए, आप हमको मोट बिगाड़ दिए हैं आप। क्या बुझे है, मौगी भोग के बैठे हम मर्दाबा पर शासन करिएगा? रे बोहक हैं? पोता, हमहूँ मर्दाबा छियै, मर्दनिया। तो समझ फरिया नहीं? लीजिए। हाँ, आ, क्या चीज आ, है फरिया? आ, फरिया, आ, आ, क्या चीज हमरा है? देखै छै, तू हमरा की करै छी? हमको पटक खसौ देगा, ना। उठा उठा के पटक देंगे। खसौ ना, कहिया। क्या बुझे है? दिमाग दिमाग क्या बुझे है? पोता रे। हमको पीजिएगा। पोता। हैं? एने आ, एने। यार मैदान में आ, मैदान में। आ ना, आ, हमरो माय दूध चार पी सौ ले, फेंक देंगे। हमरो माय तोरा हमको जैसे मेरे दूध बिलाई पिला कुकुर के है। मूत पी के आवे छै हैं? एकर खसुआ। आपको कबाब पीते हैं ये फटा ले। नहीं, बाप के कमाई के छै। बाप के कमाई है। इसके बुझते रे पोता। कथी कमाई? अरे बगा छोड़े गए। कथी दारू पी के? दारू पी के। ए बगा छोड़े गए। बैठ गए के बने। ए बदला बगाए। उमैच के मार दू। मुझ बाप तू बैठ बगाए बगा। अरे हो जेबे त हो जेबे। मर्दाना के बिना मर्दाना के रहबे बचल खसुआ। बाप रे बाप। बाप बोला। मौगी भगा हमको मारा है, अभी हम आपको तकाते हैं। जमाई जमाई के बाबू बाबू। क्या बुझे है? और मारेगा और। अरे बाप पोता रे बता, तोरा नीक रहो तोरा बचल खसुआ। होगा। तोरा नीक रहो पानी फूट जाई त। लकवा धर ले त बचल खसौ ना। आय हम जा अपना भौजाई के फोन करके जो बोलावे हमें छै रे चकरा बाप करना पोता। है, चकरा। जा अपना भौजाई के फोन हमको करे डर चल नहीं बचल होता है। खसौ ना कही के। चलिए, कर दे आपको। कमाई ना में लकवा धर ले हो, गुनाजी धर ले हो टुनकी वाला। आ मारे ना में तोरा ताकत चलावे बचल खसौ ना। डेढ़ साल का देंगे आपको, जिंदगी के लेके की हो जाएगा। क्या बुझे? अरे वो पता जे बता रार होके रहबे, कोई नहीं पूछता। हमको क्या है, हम लड़का है, कतो शादी विवाह कर लेंगे, आप मुझसे बात हो कोई जाएगी। पूछता? कोई छौड़ी ने पूछता बजर खसुआ? हमको क्या ने पूछेगा, आपको ने पूछेगा जितना तोरा हम। जैसे जैसे देखै छी अपना नैहरा में 10 गो छौड़ा रखले छलियै। अरे तुरी के देखा के देखा गई मोगिया, बुझती तू ना तो तो हम मार देबो। गई गे मार के। की सब करे छै गई? ते त तू बसल छै गई, ते तू बसल छै, तोरा पर कखनो विश्वास नहि करबाक चाही। तू कखन उड़ेर जेबे से कोनो ठीक नहि छौ गई। हम अपना भौजाई के फोन करे छियै, अभी देखा बोलावे छियै। बोला ले, देखा। तब देखिए बोला। तोरा की करता हमर भौजाई से बजर खसुआ। बाप रे बाप, हमको भाई के मूड खराब कर दिया। गे my, गे my, हमर जिंदगी बर्बाद हो गेल ई बजर खसुआ से बियाह करके प्रतिभा से। रे मर जो ने रे मर त नहीं देखै छी केकरो। ओ भाई, तू मर जो लगे हे जा में चल जो, लकवा धोल तो गई, लुल्ली धोले तो तोरा गई। रे तोरा लकवा धर ले तो तोरा लुल्ली धर ले तो बजर खसुआ, उहे पीते पीते एक दिन मर जेबे। अबे तू मर जमे गई, हम क्या मरब गए? तब हमें तन तन करते हैं, कको से कम है खड़ा। खाली हम खरीद केकरो से कम छै रे देखै छियै हम कला केकरो से खरीद कम खरीद छियै लै हाँ? छै। हम केकरो से कम हमको- हमरो माय बाबू खिला खिला के पट्टा पहलवान बनैले है समझली कि नहीं किया बुझै छियै बजर खसाउ ना ककरो से के। बेसी में जब पीका की कर देते हैं तू हमको हमरा सामने मारली ना बोलो। तोरा नीक नहीं होता तोरा नेंगरुआ पिलुआ फड़ताव तो तोरा मैं पिलुआ फड़तो गुना छी धो लेतो गए एको में बजले तो बाप रे बाप हम अपना भौजाई के जाइ छै फोन करेला आ देख बोलाबै छै तब तोरा चरसा के फाड़तो जोरे जितना बुलाना है बुला लीजिए हमको डर नहीं हो रहा है हमको क्या बुझ रहा है ये हाँ टुनिया दाय केना केना फोन करिए ये ननद ये भौजी ये भौजी जा कोने छियै की बात भेल ये किया कोने छियै ये भौजी ये भौजी मर्दाबा मारलक ये भौजी बुझहक त ई पहुनमा मरल कहिया एकरा याती उठै छै कि बाई आबै छै आइये दाय कथी ला मारलक ई पहुनमा यहाँ के दारू पिए छलै ये भौजी हम जे मना करलियै तऽ चारि चोटी के मार हमरा मारलक गदाय गदाय बुढ़बा मरबा के मारलै आ केहन घर में हमरा ननद के बियाह क देलकै से नहीं जान आय बचपन में माय छोड़ के चलि गेलै सब दिन हमर ननद दुख काटते रहि गेलै सोचलियै बियाह शादी होलै तब हमर ननद सुख करतै से ई बह पोता मर्दाबा की करै खा पी के अबै छै आ हमरा ननद के मारै पीटैया आय आइये ननद किछु खैली पीली कि नहि जोर चित के 2 दिन से नहीं आन के दया भौजी केना के रहै छी से हमरे आत्मा जानैया गदाय गदाय तऽ अहाँ अभी भूखले होबै नहि अहाँ चिंता नहि करू खाना पीना बना कऽ ले कऽ अबै छी हँ आ ओहि मर्दबा के हम छोड़ि देबै भक्सी झोका के मारबै भक्सी झोका के कथी बुझैया आँय हमर सास ससुर मरि गेल तऽ हमरा ननद के दुख देतै अभी अहाँके भाय भौजाइ जिंदा है मर्दबा के हम छोड़बै अबै छी तऽ बढ़िआँ से मूड़ी पकड़ि कऽ रगड़ि देबै ठीक है भौजी अहाँ 5 गो गुंडा के लेके आब आ ई भोक पोता के हम मरवा दू भौजी ठीक है भौजी राखै छी गोली चलेगा तो अब फट्टा चलेगा कौन आ सकता है अरे मर्दबा आ रहलो हमर भौजा वाह, 5 गो वाह, गुंडा के लेके आय तोरा घर में बास करतौ ए गुंडा शब्द में हम घर में बास करेंगे वो हमको करेगा ए क्या पूछ रहे हैं आप? तऽ आबि रहलो हमर भौजा एना जे फड़फड़ाइ छै मुर्गी सन के सब फड़फड़ानी तोरा निकालि देतौ अरे तो हमको डर नहीं हो रहा है ककरो से हमको बच्चा और ही बताएगा कोई सीधे बच्चा फाड़ देगा आंख पर ताड़ देके हैं? बदल क्या फसुआ। पूछ रहा है मुँह तऽ लगे बोगला भाग के बच्चा मार देंगे एक में बोल जाएगा भागता है कि नहीं भागता है? बदल खसौना कहीं आबे हमर भौजा अरे तो हमको डर नहीं हो रहा है ककरो से खाना खाने में जब खाली दिलो जाओ क्या बुझा है आपको भजाई जाएगा मुझे क्या फायदा है हमको सामने में बोलेगा है जितना में दारू पी के मैं मुंह देते तितना भाई के कितने के घर चलता होगा हमको गम है गदाय गदाय लोक वही से कहै छै कि बेटी टाटी के बियाह नीक घर दुआर में करी नीक खर खानदान देख के आय अगर नीक घर में बियाह शादी नहीं होय तऽ इहे स्थिति नहीं होय जे हमरा ननद के साथे भेलैया मर्दाबा ने कमा है ने खटा है बजर खसवा आ हमरा ननद के चार चोरी के मारब या बौआ हाँ। यकन कानी सुनू न ये ए भौजी खाक लऽ के जा रहल छी कता भैजी की ये की? कथी कहू ये खाए के लऽ के कतऽ जेबै हमर ननद नहीं या टुनिया ओहो टुनिया छै दाय हाँ माय जमाय कर घर ला मार मारे पीटे है ये बौआ मारे पीटे हाँ है? ने कमा खटा के देत आ जे कमाइत खटाइत बाजार खसवा से दारू शराब पी के उड़ा पूरा दै है आ हमर ननद जे बोलै छै तऽ चार चोरी के मार मारै छै तऽ बुझ जाके समझाबै बुझाबै नहि छी अहाँ सब ये आँय? बौआ हमरा से नहीं डरते मर्दाबा करका यहाँ सब चलू ना ओहि पहुनमा के डरबै तऽ हम कहबै बुझियौ हम सब चाहिए तऽ हमरा सबसे डरते धमकेतै उ दूर जाओ डराबै तऽ हम कहबै खाली मारबै नहि मारे ला हुलकम अहाँ दुनू कोइ हम कहबै हे हे छोड़ि दियौ तऽ अपने डरा जेतै आ डरेतै तऽ हमरा ननद के कमा खटा कऽ देतै 2 गो रुपैआ चलू ने बौआ ये चलू ने पवन चलू ने वो चल सब तो अगर- ठीक है दोस्त लेकिन खर्चा पानी अरे खर्चा पानी भौजी दऽ देतै ना ये बौआ ये हैं? खर्चा पानी चलू ने ओहि मन में तऽ डराबै धन कोइ मारे ला दौड़बै अपने देतै पैसा निकाल कऽ बजर खसुआ केना नहि देतै चलू चलू भौजी अहाँ सब अब गांव के बेटी है आ ओकरा कोई मारते पीटते तऽ देखल थोड़े जेतै हाँ। सार के कुट्टी कुट्टी ओकरा काटि देबै मारते मारते चल ए बौआ दोस्त हे चल। मारबै ने कैस कना तऽ टंगरी हाजत टूट जेतै तऽ हमरा ननद के कमा खटा के के खेतै खाली सोझे डरोबे मारे ला हुरकम पहिना लेकर अच्छा अच्छा मगर ठीक छै मारे के अहाँ नहीं जेना जेना कहबै तेना तेना करबै चल आग लगा के जला देंगे आपको। क्या बुझ रहा है? अभी बच्चा ये बेच देंगे तो आप बोले कि फांसी लगा देंगे और मार देंगे हमको। हमको सामने में कौन बोल सकता है? हम पुलिसों के नहीं गुदानते, नहीं थाना से नहीं गुदानते। बजर खसुआ देखिए तोरा तोरा जेल में हम पकड़ा देबो। पाती पाती तक देगा हमको। मैं तेरे चलते हैं पावर में हैं? हमको डर होता है हैं? क्या बुझ रहा है? क्या बुझ रहा है? सीधे में फाड़ देगा हैं? क्या बुझ रहा है? क्या रहा है? आबते हो तो हमर भाई आने दो। आबते हो तो जिसको बुलाना है तो बुला लो, हमको नहीं बुलाना। आ गेलै, कथी करतै ई बहुत न बजर खसुआ नहीं त देखा त हमरा ननद के मार के हालत खराब हो देलक। कोन फुटा बजर खसुआ, मारे जा दो, मारे जा दो कोन फुटा। पकड़ ले। ए साला बाबे। लऽ साइकिल। ए बाप रे बाप। मारू एकरा हका हका के बजर खसुआ के। रास खोज रास। ए साला सा ए। ए, ना भेट या या दोस्त। ए मगिया, तू बजा के हमरा पिटवा रहल छे। बांध बांध। बा नीक देतौ। बच्चा के पिटवा रहल छै, खुंडी खुंडी काट दे हम। बजर खसुआ कथी बुझलियै अहाँ कि बाप माय मर गेल है तऽ ओकरा कोई नहीं है, भाई भौजाई अभी जिंदा है? कथी बुझलियै अहाँ? हमरा ननद के नहीं देख ए साला सा पानी हाथ जोड़ छोड़ के छोड़ दीजिए रे साला सा। चुप। बुनिया से ही कलेजे के पत्ते तोड़ दे। हां भैया, एकरा ही मर्दबा खूब मार मार, बाप रे मारा कि बाप याद चला। रुक बहिन, ई तू पहिले बता कि तोरा केना मरल को नहीं? भैया की बता, एक तो जोर चीज के नहीं दया बोले छी त हमरा एरे एरे मारे है। एरे एरे मार? हाँ भैया। तऽ सार के एना कर, पिछुआरा में एरे एरे मार आ सार के हग नट्टी के तोड़। नहीं मगिया, तू घोड़ा खा के मारबी तक सब चीज। 4 5। भऽ गेल, छोड़ दे, पाँच। गई मगिया, तू हमरा मारे के देते त सब सीख जेतै गे। सिखते जा, सिखते जा बजर खसुआ। तोरा नीक लागै छौ गे? मोर बजर से हमरा त आत्मा के खुशी मिलले। अच्छा अच्छा। हो अच्छा गे चलू। मगिया। तोर आत्मा के बहुत राखे संतुष्टि मिलतौ। आरो आगे आगे की केलको छाल? भैया की बताइए, हमरा त मन करे कि ई बजर खसुआ के मुंह पर थूक फेकू कैला त हम ए केहन बात कर छी? पति परमेश्वर होइ छै, स्वामी होइ छै, आ स्वामी के मुंह पर कहीं थूक धलकैया? भौजी दूर जा, ई बजर खसुआ हमरा मुंह पर थूक धऽ देले छेल। तोरा मुंह पे थूक देलको हाँ छाल? भैया। तऽ एना कर, एक छिट्टा एकरो दोहि पर दी। ठीक है भैया। ए साला सब ई सब की सिखा रहल जा? ई हमरा दऽ देतै हाँ। तऽ दसो मौगी सब सीख जेतै ना। अहाँ थूक किया फेकलिए? ई धोखा से पड़ि गेलै। किया धोखा से हम पड़ि? खैनी खाइ छियै तें पड़ि गेलै। खैनी खाइ छै तैं थुका गेल? हाँ। बुझा। ई सब लड़ाई झगड़ा किया करै छी अहाँ सब हैं? हमरा नहि गुदाने दै छै तें हम कनि भऽ जाइ छै। अहाँ गुदानै छियै पहिले बहू के हैं? तऽ जे अहाँके गुदाने नहि छै। गुदानै। नहि तऽ मेंटेनेंस मे रखने छियै। कथी कथी मेंटेनेंस का में दऽ रहल मेंटेनेंस छियै? अहाँ करै छियै? हमरा ननद के देखा त नहीं एक नीक नीक साड़ी ना चूड़ी ना कुछ सर सिंहार आ आ बदर खसा का निमटेंस करैया। कहाँ दानी कर फुटा हमरा भागो कि ननद के टांग ने हाथ खाइ तोड़ ला देब। दैया ने ओकर कोइयो पैसा दैया, भर दिन दारू शराब पियैया मरकी वाला। तू नहिरा से बचा के गुंडा के तू हमरा मरवा रहल छले गे। अभी तक गुंडे बोलबे तू जा आगे तू आगे ओकरा। कथी सब होई हो। मतलब छोड़बौ ने तोरो, तू जान मारि। कथी करबे? कथी अहाँ करबै? कथी करबे? पूरी पकड़ कर रगड़ गुंडा के पूरी छियै यौ, पकड़ गुंडा छियै। हम तऽ खाइ छी दोस्त, रसरी में बान्है छी, घिसिया के ले चलै छी। हां भैया, से ठीक होता। नहीं, छोड़ दी, छोड़ दी। ये छोड़ दी। अहाँ सबके कहले नहि छलियै मारबै नहि, मारबै तऽ टंगरिया टूटि जेतै तऽ हमरा ननद के कमा के के खियतै? आँय, खाली बात। डराबे अब जस के घर नहि ले। हाँ, डराबे के खाली। यौ। मारू मारू बाजा अहाँके खसुआ। की करना है आगे? हाँ। आब परिवार नहि के किछु। रखबै ठीक से? हाँ रखबै आब। आँय? हाँ रखबै रखबै। कोनो तरह के गलती नहि ना करबै? नहि, कोनो तरह के आब गलती कान नहि पकड़ करबै। के उठा बैठी करी। कान पकड़ के हम करबै तहन तऽ दोसरो जनता सब सीख ए जेतै। करब कि नहि करब? के बारे में सोचो। अहाँ जे मौगी के मार रहल छियै मर्दावा होके, आ मर्दावा जे सीख जेतै मौगी के मारनाइ तऽ फेर कहाँ जेतै? कहाँ जेतै महिला सब? एना महिला सबके मोन बढ़ि जेतै एना। ए अहाँके सोचै मोन छी कथी बढ़ै। करब कि नहि करब? ए जा उठै छी। ए, ए, करै छी करै छी। एक हम्म हम्म कहियो आइ दिन के बाद, आइ दिन के बाद हम नहि करबै किछु। आइ दिन के बाद कहियो लड़ाई झगड़ा नहि करबै। आइ दिन के बाद कहियो लड़ाई झगड़ा नहि करबै। परिवार के बढ़िया से संभाल के रखबै। ई परिवार के बढ़िया जेतै रखबै सम्हारि के। कमा खटा के पैसा सबटा एकरा देबै जोड़ चित के। सब चीज दऽ देबै कमा खिला। हाँ, चल हाँ देबै तऽ ना। भऽ गेलै। एगो बात सुनू, हे एकरा दुनू के 500-500 रुपया अहाँ दे दियौ। हम किया देबै? हमरा मारबो केलकै उनटा, हम ही देबै पैसा। खर्चा नहि देबै, एलियै एते दूर से तऽ हैं? आ कुटुम छियै तऽ खर्चा पानी के जोड़ के देतै? खर्चा पड़ोसी। पानी कुटुम्ब के बात नहीं है, बदमाशी यहाँ के लिए नहीं। अहाँ नहीं हमरा ननद के मारतियै तऽ नहीं हम दूगो कटन के लेके अइते, आ दू कोई के लेके लेके सब काहे के देहारी छूट गेलै। दियौ दुनू के 500। अहाँ तऽ देबै देहारी छोड़लियै तऽ, हम तऽ नहि छोड़लियै देहारी। तऽ अहाँ के चलते ने लेके अइलियै या आँय? तऽ हमर देहारी के देतै? ए, अहाँ पैसा देबी कि नहीं? हम तऽ कहै छी दोस्त, एतेक मार जब तक मार जब तक ए, पैसा नहीं देबी। दै छी दै छी दै छी। पाहुन, ई सार बड खतरनाक है, अगर खाय पिए ला एकरा नहीं देबै तऽ तुरंते छुरी भिरा देत। हे हे, ई सब नहीं, ई सब है जाले 500-500 है। चलू। रख रख रख, एके ठाई खर्च करब। ले दाय, ई ले हमरा तरफ से मर मिठाई खैया। ठीक है भैया। चलै छियो भौजी। बदल खसा। एकरा दुनू के एके थारी में खाना पीना दऽ दियौ, खाना देला छै। चलू खाउ दुनू अच्छा प्राणी ठीक बैठ है के। बैठू। चलै छी, चलू। मारि पीट कऽ के आब मरवा के तब के जे खाना खैले। चलै छी, चाल चल। कर लीजिए नीक रहित त किया मारती यहाँ के? आ केते नीक रहिती आइती नीक से शौक से आइ कि सर सने से लेकर जाइ छी ननद हिया नन दोस्ती हिया आ एना आइती हाल तलबी में हम अहाँ के मारती। आ नीक टाइम पर अइती, भगना भगनी होइत बियाह शादी होइत ताहि में अइती, मगर अहाँ नहीं सोचै छियै। अहाँ तऽ कहै छी कि चल मारि पीट कऽ सीधा कर दे। केहन भऽ गेली पाहुन? आँय, अहाँ कमा खटा कऽ देबै तब ने हमर ननद जाके खतै पीतै आराम से सुखित आराम से रहतै। आँय, अहाँ जे मारबै पीटबै आँय तऽ हमरा ननद के की होतै? आँय, आब से नहि अहाँ मारबै। सोचलियै या? आँय, आ लिअ खा लू। हाँ लिउ, कहलियै दाइ। हाँ भौजी। आलू खाउ, दुनू प्राणी खाउ, भूखायल दुखायल होत। आँय, केहन हमर सरोजनी छै, गुंडा के बजवा के हमरा मारि खिया देलकै आ तब हमरा खाय लए दऽ रहल छी। ई सब अहाँ के चाल करनी पर भेलक। आँय, अहाँ दारू शराब पी के हमरा ननद के मारे पीटे छियै तब ने हम दूगो लोग के अइलियै लेके जे एकरा मारतै पीटतै तऽ ई सीधा होतै, ना तऽ हमरा शौख लागल छै कि जाइ छै ननदोसी के पिटाइ खियबै। आइ नैहर से आयल है तब हम खा रहल छी। हैं, आ ई मर्दाबा हमरा जोर चीज के देत रह तब ने हम बना के खैती रह। सहिए कहैया हमर ननद। आँय, दारू शराब पियल अहाँके 2000-3000 रुपैआ है जर में। आँय, आ घर में जे सीधा पानी जोर चीज के दितियै ताहि ला अहाँके पैसा नहीं है। अरे सरोजनी जी, जब तक हम दारू नहीं पिएंगे तब तक हमको नींदे नहीं आएगा। 60 रुपए दूध है लीटर से पिए के औकात नहीं है, आ 2000 के लीटर है दारू से अहाँ पीबै नहीं। तो ठीक है, आए दिन से हम दारू नहीं पिएंगे। दारू शराब नहीं पियब। दारू शराब पिए से लीवर किडनी खराब हो जाइ छै। काल्हि जाके जे अहाँके किछु हो जायत आ हमर ननद जे हॉस्पिटल में लऽ कऽ जेतै आ डॉक्टर कहतै 2-3 लाख रुपैआ लगेगा तऽ हमर ननद कतऽसँ लगात अहाँके 2-3 लाख रुपैआ? आँय, ओहिके चलते मना करै छी पाहुनी सब, दारू शराब पीला से नीक नहि होइ छै। ठीके कहै छियै सरोजनी जी, जते हम पी खा में उड़वा देलियै तते पाइ जमा कऽ के रखतियै तऽ घर दुआर बढ़िआँ जे हम बना लेतियै। अखन बाजै छै ने कि बाद में फेर पलट जायब तऽ फेर पिए लगब। नहीं, तुम्हारा कसम खा रहे हैं, आज दिन के बाद हम नहीं पिएंगे। अच्छा ठीक है दाई, आब पाहुन क्रिया खा लेलक अहाँके लगा के, आब दारू शराब नहीं पीथिन, आब ठीक से रहतै पाहुन। ठीक से रखबै ने हमरा ननद के? सरोजनी जी ठीके ठीके रहबै, आब कोनो ठीक है अथी नहीं। देखलियै दर्शक बंधु, आँय, दारू पिए वाला के घर केहन होइ छै, एनाहिते बर्बाद हो जाइ छै। अहूँ सब दारू शराब पिए छी तऽ दारू शराब पिनाइ छोड़ि दिअ, न तऽ घरमे एनाहिते झगड़ा लड़ाइ होत जेना हमरा ननद के घरमे झगड़ा लड़ाइ होइ छलैया। दारू शराब पीला से की होइ छै, दूगो रुपैआ कमा खटा के जे घरवाली के घरमे देबै तऽ आगे मुँहे के विकास होत, आ दारू शराब पी कऽ जे एना लड़ाइ झगड़ा करबै तऽ दूगो लोक अहींके बेवकूफ बनाय। ताहिके चलते कहै छी अहाँ सब दारू शराब नहीं पीऊ आ नीक से अपन घर परिवार चलाऊ, अच्छा से रह जाए।